कुकुर मुकु के भाषा बुझी अंग्रेजी में I love you. बाप रे बाप, जहिया से मुर्गा पोसलिए मुर्गा में सपरि गेलै। बाप रे, मालिक आ मालिकान छै हमरा ढारि गेल छै। मन तऽ एकदम गद गद करिए, एकोटा नहि कहुना कहै छै बाम दही, जेना सब अमर पीपी गेल छै। देखै छी जे सबसँ छोट छलै लटपटा रहे नेंगरा, हले हले पानि पी ले पानि पी ले। देखा है पहली बार मुर्गा के आँख में प्यार, यो टंग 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 ले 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 ले। तुझे देखा तो ये जाना सनम, प्यार होता है दीवाना सनम। आहा वाह रे, कहत रे तू रहे ने सबसे कमजोर, मुंह पकड़ देलिए दाना दे पानि नहीं चुमै छै। ए ते ले, हाँ हाँ चला दे चला दे। हाँ रह और छै एकटा दूटा अपांग सब छै, नांगर लूला छै। हले हले यो यो, एकोटा दूर नहि हो दै छै। बा पैसा दै छै हमरा से, गद गदाइए दै छै, एको महीना ने एतना पानि के। हले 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 ए ले ना, देखी तऽ सोझ हो ना, ओते कैल्शियम देलियो से कतऽ चलि जाइ छौ। बुढ़वा देखते तऽ कोनो बात नहि छै, बुढ़वा के एकटा छै पुतहुआ, बाप रे बड़ी नटीन छै, लेकिन आदमी ले गई देखी बाप कते ठोंठ सर रास भेलै। हे भगवान हे भगवान, और चलता ले रा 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 ले एक दे और दे। आ हा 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 ले दे और मा मा बा ए ता तू एक दे और दे दे एक दे यो ले समार। ए हां बाप रे, बोले आब ना मौज कर तू, और देखै छै तोरे दर्द याद छौ। वाह ए रा ओते नाच नहीं देखबी, नाचूंगी मैं छम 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 बार बार बार। भेले भेले डिस्को डांस नहीं करी तू, ए देखी पहले। हाँ या हैया कथी करै छियै? देखै नहीं छियै पानि दै छियै दाना। देखू तऽ केना मुर्गा लटपट होइ छै। ए ओ तऽ खुशी से पागल भागल छै, अखनी पानि पियलियै नाश्ता खियलियै सोझे डांस करै छै। यौ नीक से खुआबै नहि छियै एकरा, ओ तऽ कुछ नहि छै करल। ए हम अपन जान लगेने छियै एहिमे, एकोटा मुर्गा के नुकसान हुआ दै छियै हम कहियो? नुकसान हरेक महीना में, हरेक महीना में 4टा नुकसान होइ छै। 4टा नुकसान होइ छै? हे तऽ जे अपना खेबै सब जोड़ि देबै वही पर, तब कथी करतै? तो देखाउ बाप, जे अपना खेलकै तऽ ओ अपना खेलिए तऽ ओ नुकसानी में गेला। नुकसानी में गेलै ना, सबटा देखै छै अलग अलग करि के राखू, सब एकेठिन गोलिया गेल छै, एकटा घाय छै सबटा के पटै छै। से तऽ वही हम तऽ यही प्रति छबे केल छियै। देखियौ तऽ हम आबै छियै, देखियौ सबटा मुर्गा के देखियौ देखियौ सबटा के कान खड़ा भए छै। हँ अहाँके डर लागैया? माया डर नहि लागै छै, हम घुलि मिल गेल छियै एहि सबमे, हमर बोली सबके बड़ा पियरगर लगै छै। बड़ पियरगर लागै छै, बुझै छी केहन पियरगर लागै छै। ले चल ले सबटा खुआ पिया दियौ बुझलियै? यौ बाप रे बाप, की मुर्गा करै छै कुकुर मुकुर। एकरा से एकरा से अहाँके मुर्गे बनि जाना चाही। एतै केहन सुतै छै बिछान कर के? ए तऽ एहिठिना सुतबो करबै तऽ हमरा नहि छै तकर घृणा लगै छै। देखियौ तऽ ओहो सब जीवे छियै, जनावर छियै, जीव जन्तु, हमहूँ तऽ जीवे ने छियै। हँ तऽ बनि ने जाउ जीवे। देखियौ ओकर भाषा बुझै छियै यहाँ की कहै छै? कुकुर मुकु के भाषा बुझी अंग्रेजी में I love you. जे मन छै से गाबैत रहै छै। होइते देखै नहि छियै मुर्गा सब केहन कान खड़ा कए के सुनै छै हमर गाना। यौ मुर्गा के हमरा की लागैया से दब अथी जे ये ने दबाइ विटामिन वाला, ओ आबै बड़ 2-2 किलो मात्रै छै मुर्गा। मुर्गा के नहि विटामिन के काम पड़ै छै एहिमे दबाइ मे। हमर गीते सुनि के हेते हेते मोट के गोराट भए जाइ छै मुर्गा के। हाँ तोरा गीतो तू तऽ सुना के ना कोना मोट करू मुर्गा। कनिये बचबै छियै हम, एकोटा दबाइ यूज करा दै छियै मुर्गा मे, बिना दबाइ के हमर मुर्गा देखियौ अखनी केहन निचैन छै। आ जहाँ गाना गाबै सब कान खड़ा कए के एकदम ताकैत रहै छै। हाँ सुनाबू गाना, बड़का गायक छियै ना ते। गेल छै कतऽ बुढ़वा अपना? क्या ने गेलियै ओने बाहरे मे कतौ एतै। बुढ़वा नहि एलै। बुढ़वा के तऽ आयत, ओकरा तऽ मुर्गा के देखै छै ना तऽ ओकरा मुर्गा से मतलब नहि छै, खाली पैसा से मतलब छै। सुनू ना एकटा मुर्गा छलै ना से कनिया के नेंगड़ै छलै, ओकरा केना कए दी? केना कोई ले काटिए दियौ ना। हाँ हे भगवान हे काटा कटी वाला बात नहीं करियो मुर्गा हे ककरो पोसै छै ना अपने धिया पुता के यहाँ पोस पाल के जवान करबे काटल जा हम मुर्गा के टांग पड़लै हे देखी बाप रे बाप हे देखियो ई एकरे दे कहैत रहै छै टेंशन होइत रहैया हमरा। हां देखियो हे देखी हे देखी काट न दियो एक मुंह से भए जाय काटा कटी वाला भांज नहीं करियो बुझलियै कोई त ले जा काटबे कर छै ना बाप रे बाप पूरा टांग टांग में लागि ए बाप रे मुर्गा पोसै छै टांग में नहि लगै छै त हाथ में नहि लगै छै त ओहिना होइ छै पैसा या एखन मुट्ठी के आबै छै थके थकी से ओहिना होइ छै की की लगेना छै मुंह में दे लगल छै के तोरा जे मुर्गा के छै रुइया यो। हां चाट न लियो मुर्गा के रुइया मुर्गा के मांस खाइ ले त रुइया चाटना फिर मुर्गा के मांस हम नहीं खायब हम जे हम माछ बालू लाबि के दिअ खसी खेबै मुर्गा हम जे पोसबै से चीज नहीं खाइ पोखरि में मरेबै तब माछ खायब चलू मने बुढ़वा आबै छै चलू न त ओना के राम गेल हां की करै छली घर में मुर्गा गेलै देखै छी दाना पानी मुर्गा कथी छै गाना सुनै वाला छै जे तू हिंदी इंग्लिश गाना सुनबै छी कि खाना खिबै छी मैथिली गाना कहलियै से नहि सुनली कथी ला मुर्गा करै छै कुकरुम कु नहि तऽ की कहलियै तोरा रौ नीक से खेत ना ओहिमे टांग हाथ टूटि गेलै तू करैत रहै छी कि हम पैसा जेब से गणित गणित रहै छै तोरा तऽ व्यवहार रहै छौ ने ए बाँटि दै छी तू हम सुतल रहै छियै भरि दिना की करै छली एखन का की या मुर्गा करै छ कुकुर की कर ओहिना होइ छै दसना गा गीत गाब नै छ तब मुर्गा कहै छै की हां चुप बंद कर छोड़ पर बड़ी न पकै छ ना बाप से न भेंट करल को 10 ना से तू मुंह बंद देखै छियै केना करै छै मुंह बंद कर स्विच ऑफ कर की पकड़ लेन स्विच ऑफ कर बदले वाला न छ 10 ना ई खेत बेच नै दै छ मुर्गा त फारा त माछ बाप कुछ आँख देखना छी फेरिया देबो हम फॉर्म हे हमरा बहुत लोग कहै छै हमरा फॉर्म में काम कर जन गोबर उठाइए कपाट बलिए जन एकर गोबर नहीं उठबै छै मुर्गा के गोबर साफ नहीं करै छै तोरा पर बाप का काम छियो अनकर काम नहीं करे ले जाइ छै चल जेबै लोगे में 25000 टका महीना दै छै हमरा कहै छै ने मुंह बंद करना ये पटपट बजे छै त ओहिना बजै छै मनु बजै छै कि अरे पैसा देने हमर लगा नी अब मुंह पर की तोरा दुनु परानी करे कहि दिन बुढ़बा को जाय के देखलकै या कभी स्विच ऑफ कर तो कि तू छोड़ न दे ओकरा से कथी ले मुंह लगबै छी छोड़ न दे बेलस्पेटर जोर नहीं कर एक जगह गप कर त तोरे टा बेलस्पेटर छ दुनिया में ब्लड प्रेशर नहीं हमरो पौन की छोड़े ल करै छौ से हम कहि दै छी ककरा से कम के संपत्ति कौन संपत्ति छै फटला धोती पिन्हना छै संपत्ति छै कथी ना पिन्हने छै बो कही नहीं तोरे खातिर दुनु पारा नहीं हमरा खातिर नहीं करै छी तोरा के जो ब्रासलेट धोती पिन्ह त उ पिन्ह लै छी कोन गुदरी वाला धोती आ टका ला के 10 टका दै छै चाह पिए ला अपने कंजूस नहीं करै छथिन पैसा सबटा तोही लै छी उठा उठा के हमे लै छी टरक टरक के मुर्गा बेचै छै हम खाइ छियै डर लाबै छै छोड़ दे ओकरा से नहीं मुर्गा के हिसाब बुझै छी ओइ कथा ओइ कथा बोला बोला लाबै छै प्रणाम करै छी तोरा से नहीं सकबो खा ले भेटै छौ ना अच्छा वजह वजह बेसी वो अथी कर।